लऽ लिअ लऽ लिअ आम लऽ लिअ ए गिरहत सब आम लऽ लिअ अपन गाछके पाकल पाकल आम आ जवानीसँ आ बूढ़ तक हम बेचै छी सब दिन आम हमर आम जे खेबै तऽ सीधे स्वर्ग लोक जेबै आमे टा नहि नेबो छै घेरा छै सबटा अपना बाड़ीके उपजल छै कतहु बाजारक खरीदल नहि छै आबै जाइ जाउ आबै जाइ जाउ सस्ता सस्ता मीठा मीठा आम गछपक्कू आम एकटा खेबै तऽ मोन हैत कि 2 किलो लऽ ली 4 किलो लऽ ली एहन आम छै हमर हे गिरहतनी सब हे आबै जा जा आबै जा जा देखक ना हे हते टाटा गोल गोल स्टार्ट पानि गुनगुना गेलै आ देखियौ गर्दा माटी ठीके हे कम भऽ लड़की गेल। सब हे आम लेब हे हे गछपक्कू आम कलकतिया गाछ के पाकल पाकल आम कथी बेचै छहो? जवानी से लऽ कऽ बूढ़ तक बेचै छी आम आ लगे नहि छी एकदम सस्ता नीचो तको न आँय तकै छौ ओ ऊपर आ बेचैलू नीचा रख आम लेबै हाँ अच्छा अच्छा बाप रे बाप कहलियो आ हाँ किशनभोग छौ कि मालदा हमरा आँय? मालदा बड पसंद छै आ संगे संगे किशनभोगो किशुनभोग हाँ किशनभोग न बाप रे खाय से बेसी टोयाबऽ में नीक लगै छै। एकदम ठीक कहलियै गुलुर मेलकिनी हाँ हाँ की? हाँ लेकिन नहि छै कलकतिया छै गाछ के पाकल हे, तऽ पाकल बिज्जू लगै छौ है, बिज्जू छै हैं? आँय? बिज्जू छै अपना गाछ के गछपक्कू छै है, तऽ बाजार छाती- से जे किनबै ना छाती हैं, छुटी लऽ तऽ के आयल दवाइ छै। पर पकेने रहै छै छाती छुटी लऽ के आयल छहो आ नेबो देखक ना केहन छै एकदम छोट छोट ए, नेबो गोल गोल लमका नेबो। नेमो लऽ के हम की करबै हमरा अपने गोल गोल कहै छी जे बड़का बड़का नेमो हमरा फड़ैया हमरा गाछ में तऽ नहि लऽ नेबो दूटा नेमो में तऽ साल गुजर जाइ छै तेहन तेहन हमरा गाछ में फड़ैया नेमो फड़ै नेमो छौ लऽ के की करब हम ओ नमका अच्छा तऽ घेरा लऽ ने घेरा हाँ टेढ़ घेरा से के तरकारी के टेढ़े होइ छै सोझ घेरा हम हमरा अपने फड़ैया हाँ तऽ कथी लेबऽ मर्दबा हमर हैं? लगा के गेल छै हाँ। से एते मोट मोट सोझे सोझे घेरा फड़ै छै मर्दबा लगेने अछि हाँ घेरा लौका ई सब हमर मन से हाँ लगै तऽ छै मर्दबा जे छै से कहलियौ जेहन हँ। बिया रहै छै ने तेहने होइ छै बड नीक छौ आम लेकिन की हाँ छोटे गम छौ। गम करै छै ई आम केना दै छौ केना दै छियै देखियौ ओना जे छै ने 20 रुपैए किलो बेचै छी ई आम 20 रुपैए देखियौ आम लै छी हाँ। छियै गे माँ गे। लेब दीदी लिउ ना हँ आम लेबै देखबै तहन ने देखिए आ देखबै किलो कथी छै। ए एकटा आम खेबै कोन ना आम तऽ छियै? मन गदगद भऽ जायत फेर दोसर खायके मन नहि करत हो से तऽ आमो छै, बुझलियै नेमो हाँ। छै एहिमे। से तऽ बुझलियै लीचियो अहाँ। छै हाँ। बुझला से सब चीज बुझलियै छै। आलुओ रखै छै सब आ कुछ, कने आम कने वला। के कने कने के जे छै ने सब हाँ। बेचल केना देबहो से अच्छा। कहू ना देखिए आम एम्हर देबहक तब ने हँ तऽ 20 रुपैए किलो छै ने मलकिनी हाँ। हैं? अच्छा चलू 2 टका कम देबै आ, 2 टका कम में आम लेतै बेचो अबै छै देख- नहीं लेबै से मंजूर लेकिन बेचारा के घाटा नहीं सह देबै हँ देखियौ बा कते चिकन देखऽमे एते सुनर छी अहाँ सब हैं आ मोल मोलाइ करै छी पैघ घरके अहाँ सब जे छै से कनिया बुझै छियै हैं नेबो कहलियै, लिअ ई आम तऽ दोसरे बुझाइ छौ हमरा पेड़ के आम जकाँ नहि छौ लेकिन आब सबके आम अलग अलग होइ छै ने ककरो नमहर होइ छै ककरो छोट होइ छै हैं पहिने बुझियौ- पहिने हमरा पेड़ पर फड़ल छलै किसिनभोग पर हाँ। एहने एहने किसिनभोग देखियौ हे की और कहियो हाँ औरो ठाम ओहि जा गाछी में नहि फड़ल छलै कते सुंदर छलै आ एहन आमो नहि एहिमे छै हूँ देखियौ छोट छै हाँ। हाँ, लेकिन एहिमे जे मजा आयत खायमे अच्छा मोन हैत कि हाँ। दुनू हाथ से पकड़ लऽ लिअ दीदी, लऽ लिअ। गारि गारि कऽ खाय लऽ लिअ ने के लऽ लिअ अहाँ लिअ ने ओ, पाइ बजहो ने केना देबहो हे, अहाँ सब नहि लै छी खाली मोलाइ करै छी बाजार में 20 रुपया के हाँ सही दाम कहियो ने तब ने लोक लेतै आम बाजार में 20 रुपया के है चार है राखू है रो तोरी में है एतबे आम थोड़े छलै हमर। जा तऽ आम आँय? की भऽ गेलै? की भऽ गेलै? बोली नहीं बोला। आइ यौ बा। अंगना में बैसा बैसा लेलियो, एकर की मतलब? रोडे पर हम सब बेचे वाला के बैसाबै छियै। देखियौ तऽ। आँय, देखला देखला देखा। हाँ, हम ना चोरनी छिनरी छी। ये मलकिनी, अहाँ शपथ कहै छी, हम आम एखने रखने छलियै, आओर आम की भेलै? ओ तऽ हम मलकिनी, चोरनी नजर अबै छौ हे देखियौ तोरा। हे भगवान, नीक नहि कहला चोरे हम नहि तोरा छी तऽ। चोरनी नजर अबै आँय? छियो। कथी आम लेलियै? हे, हम कतऽ आम लेलियै हन? बतिया छोकरा से आम लऽ लेलियै हम। दीदी, गलत देखियौ हे, बात छै, अहाँ गलत सब बात नीक छै। कथी गलत बात छै कीन दीदी? लियौ, चोरैयौ आँय? नहि। हम नहि चोरबै छियै। हे देखियौ मलकिनी, हम हाँ। गरीब आदमी छी। तऽ गरीब हैं? आदमी छी तऽ अरे, हम की करू से कहू ने पहिले। खूब मलकिनी हे। की? हाँ, देखब हे, एते चिकन छी। हाँ। हैं? हाँ, हमरा देखियौ, गरीब तऽ दऽ दिअ, तकर मतलब दऽ की? दिअ। चिकन छी तकर हमरा नहि आम अछि? हम आम चोरा लेली हन? आँय, अहाँके आम चोरा ककरो लेलहुँ हन? चीज नहीं चोराबऽ के चाही, कोढ़ी फूट जाइ छै ना हो। की भेल? अहाँ बड़ सतवर्ती भऽ कऽ बजै छी। अहाँ आम नहि लेलियै या? नहि, एकोटा नहि। शपथ खेबै? हाँ, कहियो तऽ हाँ, हे, कहियो तऽ हाँ, बेटा मरि जा। ओ, मर हे, जा, बेटा, किया हे, तू मर जा, हे, खसुआ कहाँ के रहतन, तू मर हे, जा। नहि। तोहर की बा? हे, तो ही आम हमर खसुआ लेला हा। कहाँ के तोही रहतन? आम लेला हा। तोही हे, आम देखिए लेला का। कथी देखिए, कथी देखिए, नहीं। आँय, कथी देखिए? हे, देख, आँय? हे, देखिए। जा, हे, हे ले लिए तऽ दऽ दिअ। कथी देखिए, हे, आँय? हे ले लिए तऽ दऽ बाप दिअ। रे भाई। खसुआ केना केना करे है, हे, केना केना हे, करे है, देख, हे, जा, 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 हमर आम रखने छै। बाप रे बाप। हे ले लिए तऽ दऽ दिअ। हे, बाप रे बाप। हे, जा, हे, हे देखियौ, भगवान। देखियौ माइकी। हे, देखियौ तऽ। ये हे, लोग कहै। हे, कहाँ के रहतन? ए एते नीक परिवार सभक चोरी कथी करै नीक छी? परिवार सब? तोरे नीक नहि कहाँ चोरी हैत। करै छी? हे, तोरे नीक कोइ होतौ। कुश्ती फूटि तोरे जायत बाजार खोजतौ, जिंदगी भर। कुश्ती फूटतौ, हे, तोरे चावल होतौ। जिंदगी भर चोरे करैत अहाँके ओ जीवन झगड़ा जायत। नहि करै, जा ने, जा, जा। बाप रे जा, बाप। ओमरे हे, जाउ। कथी बा रहतन? जाउ, नहि बेचऽ के हमरा आम। कतऽ से बजा कऽ रखने छलै, किया नहि गेलियै? इसी नंबर के शैतान हेतै। बाप रे बाप। जाउ, ओमरे हमरा बेच लगैए कि लिहा। जते तरकारी वाला आबै हेतै, अच्छा। ओहि आबै हेतै बेचै लए। हाँ। हे, चोरा चोरा कऽ। भाई, हे, ओ काज हे, नहि है जे भरि कऽ आनतै। देखियौ ने कथी सब हे, आम के तऽ उठा जतबे रहतै बेच। ततबे ने नीक नहि हैत अहाँके। तोरे ने नीक अहाँ होतौ। खायब तोरे आम। खसुआ कहाँ हँ, के रहतौ, हमरा आम की के बा? रसे जकाँ अहाँके गाँड़ि झड़त। तोरा झड़तौ, बुझलियै ने? रे खसुआ, हे, तोरा झड़तौ, तोरा हेतौ। बाप रे बा, मलकिनी, नीक घर के एगो नेमो दऽ दे, चाय बनबै, शरबत मलकिनी, शरबत हाँ, पीबै। अरे गरीब आदमी छी, बुझलियै? हमरा एहिठाम नहि बेचऽके अछि, हम दोसरे ठाम। देखियौ, सबटा आम चोरा लेलकै। बाप रे, नीक नहि हेतै मलकिनी। हाँ, कनि गारि उठा- पढ़ऽ ने, हाँ। गारि पढ़ऽ। गारि नहि पढ़बै। हाँ, गारि अखन तऽ जे गारि देलियै से गेलियै। हाँ। भरि रास्ता घर तक जेबै ने, गाड़ी आबिते जेबै जेबै, भगवती के कबुला ओहो से नहि करबै। होतौ ने तऽ ओकर घर देखा देबौ, मौगी के लऽ के चलि जइहा। हाँ। एहिठाम, एहि गाममे घर छै? बगले मे। नीक नहि हेतै, भगवती के कबुला हमरा करबै। सबके देखै छौ, एको गो चोरनी नहि छी न छिनरी छी ककरो आम हम चोरा। अहाँके कहलहुँ मलकिनी, आँय, सबटा जे छै ओ गोरकी जे छलै ने फुल्लाही, से केलक हमर वएह आम चोरेलक। हँ मलकिनी। जा, बेच लिहा, जा। हँ, कने उठा दिअ, कने उठा दिअ। नहीं उठतो। नहि मलकिनी। हल्के तऽ छौ, उठा ला ना। नहि, एकर के हाथ हे लगा हमर दिअ। पैर भरि गेल है, नहीं उठा पाबो, उठा ले। अरे, एके हाथ हाथ लगा देबै तऽ हम उठा लेबै। कने पकड़ दिअ। बाप रे बाप। ओ, एमहर गुरु गेल छला, गुरु गेल छला। कोनो बात नहीं छै, राख लू, राख लिउ, लिउ लिउ, राख लिउ। गुरु की गेल छलैया ना, आ ऊ लेके भागल से अलग छला, बुझली? मलकिनी, हाँ। ए नुआ तर में गुरु की नहीं, गेल नहीं, छलैया। नहीं, हम नहीं। चोरनी नहीं छी। अहाँके नीक नहि हैत हमर आम। आब जे खायब ने बिना पाइ के चोरा कऽ, हे, हैं, लता ले। तऽ अहाँके लकवा भऽ जायत मुँह में। लकवा धऽ लेब। हाँ, हगवा छड़वास लागि हँ, जायत। हगवा पेट में पानि हँ, दूर भऽ जायत, भाग हमरा लू लगे। लागल भऽ जायत। कहै छी। जिंदगी भर अहिना चोरा चोरा कऽ खाइत रहब। थू। छीन लेबौ, भगा हे, देबौ, एहने भगा देबौ। एहने कुकर्म करै छी। कुकर्म, देखो कट में गेलियौ? एते चिकन कट गेलियौ? कपड़ा लत्ता कट नहि गेलियौ पहिरले। हो? बाप रे हाँ? बाप। है ककरो गाछी पर सँ अहाँ चोरा कऽ सन तोड़ के सन लऽ अहाँ आयल। सन सन चारिटा जनानी जे गाम में भऽ जेतै ने, ओहि गाम में कोई कोनो सामान लऽ कऽ बेचै लए हाँ, नहि नहि जा- नहि जेतै। है, जा- हमर आमे चोरेलहुँ ने। भाग, ए, पता नहि कते के कते के सामान चोरेने हैत। ई लगैया कि ई जे झुमका पहिरने छी, ई नीक साड़ी सबटा चोरेल हे है। ए, तोरे बाप क्या कहै छै, ई ढेका में से चोरा लेने छै। हे, भाग, भाग हमरा। हे हे, किया ने कोनो किया नहि? सामान बेचऽ वाला संगे उधेड़ जाइ छी सामान? क्या करै छियौ? मुँह फाड़ देबौ। मुँह फाड़ि देबै। बेचऽ उल्टे वाला चोरी छै आ उल्टे दुआरे। सीना जोड़े। बेचऽ वाला छै ताहि दुआरे, बेचऽ वाला छै ताहि दुआरे। हमरा गाम दिस कहियो देख लेब ने, ए, हँ, तऽ भाव तऽ उखाड़ लिअ। बेनंगन कऽ तऽ देब भाव अहाँके। उखाड़ लिअ बेनंगन हमरा। कऽ देब। के केना सायामे ढुकेने छलियै से केना गिर गेलै? 5टा आम चोरेने छलियै। भने हम बैसले रहिती, उठबे नहि करिती, अपना अङ्गनामे छलियै, तैयो 2टा भेलै, कोनो बात नहि छै। वाह, दुइएटा आममे तऽ गद गद भऽ जेबै।